आप सब जो है अपने वीडियो में गाली गलौज करते हैं और यहाँ आके मंदिर में सबसे माइक मंदिर में नहीं न कर रहे हैं। आप मिथिला संस्कृति को गिराने का सबसे बड़ा काम। अभी आप पूजा कीजिए ना भैया, पूजा कीजिए, पूजा करने आए हैं, मन में छल कपट रहेगा तो हर हर महादेव। एखन देखबै उगना महादेव के दर्शन करे के लेल भक्त सब मिथिलांचल के कोना कोना से एलखिन हन और 2-2 घंटा से लाइन में लागल छथिन महादेव के दर्शन करे के लेल। कतऽ से एलियै हन? मुर्तुजापुर से। मुर्तुजापुर से। कते देर से लाइन में लागल छियै? 2 घंटा से। 2 घंटा से लाइन में लागल छियै। देखै छियै 2 घंटा से मुर्तुजापुर से आयल छथिन। कहियो भैया हर हर महादेव। हर हर महादेव। कतऽ से एलियै हन? हम लोग दरभंगा बिहार से आए हैं। दरभंगा से आए हैं, पहली बार आए हैं? नहीं, दूसरी बार आए। दूसरी बार आए हैं दर्शन कर। कितने देर से लाइन में हैं? आप सब जो है अपने वीडियो में गाली गलौज करते हैं और यहाँ आके मंदिर में सबसे माइक मंदिर में नहीं न कर रहे हैं। आप मिथिला संस्कृति को गिराने का सबसे बड़ा काम। अभी आप पूजा कीजिए ना भैया, पूजा कीजिए, पूजा करने आए हैं, मन में छल कपट रहेगा तो आप जो छल कपट नहीं रखिए, सीधे सेवा कीजिए। देख सकते हैं आप आए हैं और छोड़िए ना, जाइए भैया कीजिए। आप देख सकते हैं, आप देख सकते हैं जो अभी लोग लगातार यहाँ पे मिथिलांचल से आ रहे हैं और बाबा का दर्शन कर रहे हैं। हम भी यहाँ पे आए हैं और बाबा का यहाँ पे दर्शन करवा के दरभंगा से, दरभंगा से लिए बाबा के दर्शन करे के लिए। सच्चा दरबार है यहाँ, सच्चा दरबार जी। महादेव स्वयं आके यहाँ विद्यापति जी के पास नौकरी करलखिन, लेके हम सब आयल छियै यहाँ। महादेव सच्चा छोड़ के महादेव। भक्त सब कतेक प्रसिद्ध छथिन महादेव एतऽ जे कहै छथि जे महादेव के छोड़ के उगना महादेव एतऽ एलखिन और विवाह बाबा विद्यापति के दर्शन देलखिन हन। तो लगातार बोल बम बोल बम। जय श्री राम। जय श्री राम। कतऽ से एलियै हन भैया? हम सब दरभंगा से। दरभंगा से एलियै हन। कते देर से लाइन में चलिए? 1 घंटा से लाइन में। 1 घंटा से चलिए। देख सकै छियै महादेव के दर्शन करे के लेल 1 घंटा से लाइन में छथिन। देख लियो। कतऽ से एलियै हन? शिवराम से। शिवराम से। कते देर से लाइन में छियै? 1 घंटा से। 1 घंटा से छियै, कनेक 2 घंटा और लागत। रहबै ने लाइन में, एम्हर उम्हर भगदड़ नहि ने करबै। देख सकै छियै लगातार श्रद्धालु सब आबि कऽ और एतऽ लाइन में लागि कऽ। कतऽ से एलियै हन दीदी? दरभंगा से। दरभंगा से एलियै हन। दरभंगा में कोन गाँव? तरौनी। तरौनी से एलियै हन बाबा के दर्शन पहिले बेर एलियै हन? जी हाँ। केहन लागि रहल छै? बहुत सुंदर, बहुत सुंदर लागि रहल छै। देख सकै छियै पहिल बेर एलखिन हन, बहुत सुंदर लागि रहल छनि। जा रहल छथिन बाबा के दर्शन करे के लेल। तऽ अहूँ सब जल्दी जल्दी वीडियो के शेयर करू और लगातार हम एतऽ से अहाँके हर रिपोर्टिंग, हर ग्राउंड रिपोर्टिंग कऽ कऽ देखा रहल छी। बहुत बहुत धन्यवाद।